राजपुर हमर घर भेल। अच्छा राजपुर। हाँ, हमरा पता चलल गे कि पिघला जी के घरे एकटा लड़की है। से तऽ छै बचिया के वएह बात छै, हमसब कए दिन छै वएह गंथन मंथन। राजपूत नहि कहलक, राजपुर। वएह राजपुर, रजफै राजपुर ने। हाँ। है। आ ई हमर लड़का भेलै, एकरा ला लड़की देखल आइलियै, हमरा पता चलल गे अहाँ ओहिठाम लड़की है। ए लड़की कट्ठा कुटबेटी वाला बात है। हाँ। ओहे जो पूछे लगा यार, वो जो पहले तने धई। अब भाई लोग बैठा बैठा भाई बैठा। ए, अपना सब हुआ ने बैठ जेबै तऽ भऽ जेतै। तऽ कोनो फोनो फान नहि, कोनो जानकारी कऽ देतै तऽ हम अपन व्यवस्था करतियै ने। गुथ बैठे बुआ बैठ। ए अहाँ सबके ई कल्याणपुर बाजार है, एहि जे व्यवस्था के कोन दिक्कत? हाँ, उ बात जखनी है। चाहबै तखनी, हमरा आर के नहि दिक्कत है यौ। हाँ, उ बात अच्छा है। उ व्यवस्था के बात छोड़ू जी। हमसब जे है ई हमर लड़का भेल। हाँ, लड़का तऽ बढ़िए बुझाइ छै। बड़ा सुथरगर अछि। आ हमसब जे है लड़की देखल आयल छी। अच्छा। तऽ कनि लड़की के देखा दितियै। अरे लड़की तऽ चलि एतै, देखियौ जेहने अहाँके लड़का सुन्दर यऽ तेहने हमरो लड़की कोनो काटा वाला। हौ। हाँ। मोबाइल खसल है, मोबाइल के देखो न। मोबाइल खसल है, मोबाइल खसल उहे देखल आयल छी तू? आँ? चुप रह, चुपचाप कथी अस्थिर रह, अस्थिर रह। हाँ कहली है जी। कनि लड़की के बजैतियै। हाँ, लड़की धरि हमर विचार छलै जे पहिले चाय पान नाश्ता उनसा खा लेतियै, तकरा बाद तऽ देख सुनी हेबे। बाधो में होते नहीं पहिले बुझलियै? लड़किए देख लेबै अपने। हाँ हाँ, लड़की ठीक के छै। बजाओ। जो बौआ कहिए, जो बोला भौजी के बोला। कहिए। अरे भाई लऽ के एतौ। भाई के कहै छियै नीमन सब भौजाई के देखी है, बढ़िया देखी है, बोलती है। हमरा हमरा बाबू कहीं नहीं बोलल। हे कनि जल्दी करती। नहीं नहीं, आबि रहल छै, हम लेट नहि है। वएह आबि गेलै। देखू भाई में बैठल तू ला। कुर्सी के दह ने, बच्चा बच्चा बैठतै पर ने। ला बैठल। वो पानी ये पी, ले, पानी पानी पी। ले ले। अरे ओहि साइड में रख दे कनिया, ओहि साइड में। हाँ हाँ, ओके वाला। की कहू, असगरू अलग छै, हमर बेटा विदेश छै, सब किछु कनिए रख देख करै छै घर के। आब की करिए, लास्ट एगो छोटकी बेटी रहि गेल छै, ओकरा कहलियै जेना तेना शादी बियाह कऽ देतै तऽ हम चैन भऽ जेतियै। लड़का के बाबू? लड़का है ई भेलक कनिया। एहिमे लड़का के बुझाइ छ? नहीं लड़का एमरो एमरो अहू तऽ लड़के जकाँ बुझाइ ए छियै। अच्छा अच्छा, देखिए। नहीं नहीं, से नहीं अच्छा बुझल ई बात सब छोड़ू, कनि मर मजाक के भइए जाइ। हाँ उ तऽ। आ बाबू के नाम की भेल? पिंगला। हौ, खाली तू ही पूछै छौ, तोहर कन्या होता कि हमर कन्या होते? हम कनिका पूछि लै छियै। पूछ पूछ। हाँ पूछू, एले नहीं दिक्कत छै, पूछ सकै छियै, कोनो हमर बेटी बकनाइ छै जे आँय? उ जमाना छीते है यार। तऽ आब तऽ कतऽ से दुनिया कतऽ की बढ़ि गेलै। अपना पहिले अहाँके ई अहाँके बाप हो, बड़े बढ़िया आदमी। अरे भाई पूछी ना कुछ। अहाँ पूछू ना, अहाँ लड़का छी, पूछू। पूछै छियै। हाँ पूछू ना। अहाँ के होबै एकर? के दैया देख हमें के बुझाइ छी? भौजी जैसन के। तऽ भौजिए छियै। यहाँ के कान में का बड़े बढ़िया हवे। अरे ई की सब पूछै छै, कान के देखै छै कि हे लड़का मुगिया छै केना? हमरो तेहने बुझाइए पूरे। पता नहीं कहीं की है। आइए प्रियंका, तोहर नाम प्रियंका है? तऽ लिप लाइनर कैला नहीं लगा लेली हलुअल में? हैं? बड़े बढ़िया लगलै। यौ की हाँ नहीं बोलबी हौ। सेहे न पूछू। नहीं नहीं बदल भैया। तो फिर साइड। ठीक है, नहीं बोल। हाँ अब बढ़िया। बड़े बढ़िया है लड़की। अहाँ कथी करै छी यौ? कोन काम करै छी? कह न तोही हौ, हम कथी कहिए? कथी कहियौ? हाँ यदि अगर जे काम करै से कहू ना। हे अखनी ई पढ़ि लिख लेलकै आ हमरा आब काम जे है घर के नहीं फुराइत रहे, तऽ आब ई पढ़ाई लिखाई छोड़ के हमरे साथे घर के काम कर में हाथ। हमर भाइयो है, हमर भाइयो बड़े काम करे। घर के काम मतलब कथी? घर के काम में तो हमरा नहीं सबके बुझलियै, होइए। कनि क्लियर कर दिअ ना। है झाड़ू खेती लगाबै, पाती सब बर्तन होइ है ना। माजै। अयो तो खेती नहीं नहीं नहीं, से खेती ना पाती करै छियै, मुरई उपजाबै छियै, कोबी हाँ, उपजाबै हाँ, छियै। हाँ। तू ओना केला बजै छियै? कनि नीक से मर्द मर्द बाजी रे तऽ बजबै स्थिर नहि सब हेतै। बाज न रे। हमरा एगो बात में बड़ी शंका लागि रहल ये। हाँ। कथी? ई लड़का मने घर के काम काज ई सब तऽ ठीके है, खेती पाती। खेती पाती अयो तऽ खेती पाती हमहूँ सब करै छियै, तऽ एना कहाँ है हमरा सबके चाल रहल? कनि उठियौ तऽ हमरा तऽ कुछ शंका बुझाइए। दादा उठऽ में की है देखियौ। अरे तरीके सीधा सीधा खड़ा रहो ना, सीधा एकदम सीधा। सीधा हुआ हो। अरे उठ के कही हो। तोरा ओते समझा दै छियौ तैयो ने कुछो तो दिमाग नहीं हो। जी कही से तो कही। कनी हिसाब से करऽ पड़तै, हिसाब से। कनी चलियो तो बउआ। उठो चलिए तो उठू धर से ना। चलू द एना की एकदम हाँ स्पाइडर जकाँ चलै छै, कनी बढ़िया जकाँ चलियो। चले ना जेना चलै छै तेना। हे भाई, ई तऽ मोगिया बुझाइ छौ। आइ गेल अहाँके बेटा तऽ मोगिया कहबा तखने तेरा पुरखा के खोइ देबा। यो बाबू केहन केहन लड़का के बदल कनी आब मोगी मोगिया लागै छै कि नहि कहू ए बुढ़बा मुखिया मोगिया नहीं कह तऽ कहै छै। रे तोरा ओते समझेलियो कनी हिसाब किताब से रहबै। तू छोड़ ना, तू बैठ ना, तू कला ना करै छै ई सब हमरा। के या कैला पूछै छी कैला कान में के आ कहे लिप लाइनर लगा लू। जे सौती हैं वो ना जे बदले तोरा बाबा के कर में जाके होइक देबो। ए बुढ़बा बेसी ने बोल त दाढ़ी पर छछारी काटि देबो। अरे ए ई लड़का है के की है? ई मम्मी कथी है? के ने खराब कुटुंब बेइज्जती करा लिया। भैया एना में हम ई शादी बियाह नहीं करबै मोगिया हाथ से। ए त के तोरा बेटी से शादी करा जाइ छै। हमरा नहीं करैके है। ओ भैया एहन कुछ नहीं के त बारह नहीं। भगाओ भगाओ भगाओ। सुनो ना, कनी कनी बच्चा से कनी मोगिया वाला गुण। हैयो हमरा मोगिया से नहीं करैके है, जाओ। लड़का हम नहीं कमाई करब। है। ए मोगिया के कोई नहीं पूछत। ए बुढ़बा देखबा 17 पुस्ता के उखै देबा। ए फिर बोला के बच्चा बेटा कही के भगले अरे बोला के तब हमरा ना करे। हम आब तोरा बुझल छल जे हम एहन छी त ई केना जोंढा लगबा बोले ले हमरा। कसुआ कही क्या रे के। हे भगवान। तू हमर इज्जत प्रतिष्ठा सब डुबा देबही। इज्जत प्रतिष्ठा कथी है? ई सतीन दारो जे है हे चलै छी। घोड़ा मुँह हैयो वाली चलो ई मोगिया से बियाह कर दे। भगले भगले बंगा बेटी। तोरा तो बाबू बेटी के कुत्ता रे बाबू के ना। हे रे हे ए, तू हमरा कथी करबा है? मोगिया कथी करबा हमरा? चल कथी ले चल ना छोड़। हे मोगिया जुआनी भगल हर जुआनी भगल हमरा बियाह है। तोरा से बेसी कम हुआ छी हम। हाँ अरे मोगिया बेसी बजबा त मोच पर छोच क देबा। ए भाग मोगिया। दाढ़ी पर छछारी काट देबा बेसी अरे ने मोगिया। बाबू। नीलक हमरा मोगिया। हमरा लाज देखबै कान बेचे आ ये ई बड़ सुथरगर है, ई घोड़ा मुंह वाली बड़ सुथरगर है। अरे मारे मारे का पूरा टोला के लोग के जनबैया। मोगिया कहीं के चलबा कहीं के कह त केहन लड़की आयल रे, केहन लड़का आयल रे देखले। कह देलखिन नहीं ए, घोड़ा मुंह वाली कहल हमर मुंह घोड़ा से नहीं देखे तो बाबू। ए छोरी के भागो भागो त छोरी के नसीब बढ़िया छले जे बुझ गेलिए। तोरा नहीं ने पसंद छलो लड़का? आगे तोरा गाली नहीं दिए भेलो। तोरा पसंद छलो लड़का कि नहीं? हमरा नहीं कह सकले। हमरा लड़का पसंद है। हे मारबो ने मुंह में त दांत छै, हम त भीतरे कह देबो चिन्है जा कि नहीं मोगिया तोरा कर दै छी। आगे सुन त मोगिया तोरा केना पसंद भेलो? मोगिया वाला ओ लड़का काम करके खियेतै ना, हम बैठ के त खइबै। हां हां काम कर के तोरा खियै छौ। सब दिन काम छोड़े रहेगा अहाँ के बेटी तो। हे राघव चटिया शादी रहते जा। जा। चल बर्तन माज काम छोड़ कहीं का। अरे दिमाग खराब करके छोड़ देनी है। कहू त कह त बाप रे जुलुम भाग गेली। जुलुम भगतै तब उ त लक्षण अपन देखा देलकी उ पूरे मोगिया के। तो कह दो वही ने लोग को गाम घर में की कहा ना कट कटवा लेती बरा से पूरे के चलती ना बासब। भने भगले तो छला भाई गया ठीक है, ले। कहता।